तोरा की बुझाइ छौ तोरा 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 की बुझाइ तोरा की बुझाउ गे बुझाइ की छै बाप रे माय मार दियौ यही पर हैं सबटा जनेर हमर खराब भऽ गेल छै देखै छी के बतबै लए आबे हो तोरा तोरा के बचबे आबै छौ देख बाप रे बाप हमर महीस खलका हुआ रे खाबो नहीं चल अरे बाप रे बाप जा देखी बा क्या हमर महीस खुलल जाइए जा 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 हे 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 जा देखै छी जाओ जाओ केकरा बजबे कहा जाओ भैंसी नहीं जाए देखो लाबै छियै नहीं जाएगा भैंसी एतै रहिए जकरा की बजबे कहा बजा के जाओ दाना के बचा के लाबै छियै पुरखा रुक की करा तकरा बजा के अब भैंसी नहीं खोलब हिटगर मौगी एक तरह जनेरो चढ़ा देलक आ ऊपर से ईरे सीरी बतिया छल हमरा से बहन देलिए ना भैंसी के बजत रह ए चुलबा हाँ काका बज है इधर इधर या इधर या सोझा में सोझा में या आय रे की समझ ले तू समाज के आदमी के की समझ लेली हन हाँ पूछू आई बेचारी के से बीकानेर में अलुआ कमा रहले हन तेरा तू की बुझै छी काका आय? कोई नहीं है अरे तेहा- कोई नहीं है तेहा सोच तोरा खेत में जाकर अगर कोई बकरी भैंसी अगर कोई कुछ खा लेता तो तू की करबह ओकरा की करबह रो की करबै ओकरा रबार के भगा देबै हाँ तेनाहिते हमहू केलिए रबार के भगा देलिए भगा झूठ देलिए बाजै छी रे भगा देली महीस के भगेली कि ए औरत के हाथ तू हाथ पकड़ लेली हाथ अरे किया ये तू बात पकड़ बात लेली? क्लियर चोट पर जे पकड़ाय छै तकरे रगड़ दै छियै हम सुनै छियै सुनै देख छियै लियो बुझियौ, देख लियो बुझियौ। उल्टा बात देख लियो तोरी बहिनी ई तऽ रगड़ा रगड़ी वाला बात बाजि देलकै यौ वहाँ तो हम कह रहल छी जगह धरते रगड़ देते ई आय तऽ की करतै की करतै ओकरा पूजा करबै हम देखियौ महीस हमर खुलना ही छलैया आ पाछा पाछा हम डोरी खंगेते छलियै ओकरा पकड़ल आ की आयल आ धबो से पकड़ लेलक गट्टा आ तेल पकड़ने छलै कि छोड़ै नहि छलै जेना बच्चा दूध पिलाइ नहि छोड़ै छै तेना नहि छोड़ै छलै ई कते बात झूठ कहे मोटकी कते बात झूठ कहे बात बुझलियै एकदम बुझि गेल कनिया ई पहिले बताउ कोन अवस्था में धेने छला अहाँ? हाँ गट्टा कोन अवस्था में धेने छल ओहि कलिया अहाँ केहन छलियै कन्या छलियै सोझे छलियै गट्टा धलकै ने हाँ गट्टा एना कऽ के धलकै आ डरना चढ़लकै कि हम मुँहे भरे खस पड़ली जनेर में हाँ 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 हमरा जैसे कि गट्टा धऽ के देखो एना कऽ के एना धेने रहै ओह एना की पकड़ने छी अहाँ जेना लागै कन कि कि कोहबर घर जा रहल छी तेना पकड़ लेली नॉर्मल में नहीं टाइट में मारू टाइट में केना धन रहा जेना ई जोर से धने रहतै हाँ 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 एना कऽ के आ एना चढ़ा देने रहै। ए, रे दे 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 देख देखी एहि बेचारी के जब ना कैस के धेने हेबी तऽ एहि बेचारी के केहन मन भेल हेतै आँय वएह तऽ हम सब कहि रहल छियै बुझियौ तऽ आँय जब हमरा एहन मन भऽ गेल तब तऽ ओहि बेचारी के आओर केहन एकटा मन भऽ नारी गेल। के हाथ देनाइ कते बड़का बात भऽ जाय अहाँके पता है आँय उएह ना सरासरी तू गलत बात केला हन सरासरी गलत बात चल ए, जूना अखनो अखनो लो चलू भुसकार घर में हाँ। मूड़ी गोइ के बगैर के ओकरा अथी कयल जाय यौ सरकार रगड़ा रगड़ी वाला की बात अहाँ बाजि देलहुँ सरकार ऊ जेहन पतित भऽ गेलै तेहन पतित हमहूँ भऽ जाउ तऽ कोनो प्रश्न नहि यौ दंड उएह हेबाक चाही एकरा हाँ दंड तऽ किछु हुअ के ये तऽ चाही दंड जुर्माना लेने छोड़बै नहि एहिमे कोई कहै वाला बात नहीं आइ बैसू बैसू सब आदमी राशि से कोनो बात होतै बैसू हाँ बाजियो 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 आइ बैठू कनिया बैसू हे यहाँ के समाज जे है सब बात उ, मतलब से समाज के इंतजार कऽ देत है किया जनाना के तू गचा पकड़ ली किया पकड़ ली तू भैंसिया गेलै खेत में तऽ भैंसी के तू रबार के बेला देती हाँ अरे काका वो हमरे से रीरी सीरी बात करे लगले उल्टा तो हमरे पटक दलके हम सकबे इनका संगे हमरा हाँ? तेहन तेहन गारि पढ़े तेहन तेहन गारि पढ़े जे हम कहि नहि सकै छियै कहबै तऽ ई सब कहथिन हमरे गारि पढ़े मगिया गाड़ियो पड़लक अहाँके बुझा अरे कोन गाड़ी पढ़लक कनि कहू तऽ गाड़ी समाज के बीच में राखू ना ना ओहन ओहन गारि हम नहि पढ़ सकै छियै तेहन तेहन गारि पढ़ यानी बुझलियै गारि पढ़े वाला नहीं छै बेतुकार गारि होता है अपना सब मुँह की ताकै छियै दियौ ने कि मारबो करू ने किछो हे एहन केहन एहन बात की यौ समाज समाज में चले काका एना तमसाव नहीं बुझलिए ने बात के बुझल करू नहीं, एकर सजा ये होय किस पर हाथ दो देबै छू देबै अरे अहाँ के घर में चाहे अहाँ के खेत में जे कोनो भैंसी हुला दे त सबके धांग दे त केहन मन करत अहाँ के अहीं बताउ। देबै हाय बेसी बात में तू सही बात कहि रहल हो कंझुना लाल बाबू वएह सही बात कहि रहल बुझलियौ ना हो। बुझि अरे लियौ। दंड तऽ लगतौ ने रे जुर्माना तऽ तोरा लगतौ ए छोड़ू समाज बाबू अपना छोड़ि दियौ कनिए से सबटा बात हम पूछि लै छियै जे आखिर की दंड देथिन से कनिया हाँ। देखू तकलीफ अहाँके हिनका से है एकरा कोन सजा हेबाक चाही खोल के कहू। अरे कोन सजा हेबाक चाही कहू हम? कौन सा? कोन? जनाइते कनिया के गट्टा पकड़ के मटि देलकै, तनाइते कनिया पकड़ो गट्टा आ सोझे उल्टा। हाँ, हाँ, बस, बस, हाँ, हाँ। बस, बस। जी अहाँ के बह, जी अहाँ के बेटा, ठीके कहलियै। ये एकदम हम देखियौ सही गट्टा फैसला। गट्टा पकड़ू। यौ सरकार, एना केना कहै कहै छै बात? आँय, अहें बताओ, अगर कोनो औरत होके मर्द के अगर गट्टा मटि के आ पलटि दे, तब तऽ गांव समाज में तऽ एनाहिते सब औरत सीख जेतै ने यौ सरकार? आँय, ई बात तऽ सहिए कहै यौ चुनालाल बाबू। से तऽ छाड़ा है ज्ञानगर। हैं? ज्ञानगर। ई बात ये। तऽ बुझे समझे वाला बजलै। ए, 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 ना, दोसर दोसर सजा, दोसर सजा। दोसर सजा, दोसर सजा। हाँ हाँ, आब अपना मन से दियौ। आ एहन करू कनिया, अहाँ के उठाओ के बाजार में रहे। हाँ, हाँ। देखियौ। पानि धरि, पानि धरियौ। हाँ। उठा के कनिया के बजा देने रहे लड़काई। अच्छा, बुझलियै? अच्छा, अच्छा। ताहि दुआरे कनिया यहाँ की करू, एकरा गान में हाथ दऽ के आ पट्टे बजा दियौ समाज के। एकदम एकदम सही। ठीक हे सरकार, यौ सरकार, एना केना बाजि रहल छी यौ? गांव समाज में लऽ के चलू, अगर कोनो औरत होके आ मर्द के अगर गैर में अंगुरी दऽ के आ पटकि देतै तऽ सब औरत सीख जेतै आ सब मर्द के इएह हाल कऽ देतै, तखन समाज में रहै वाला बात रहतै? आँय, ई बात तऽ सहिए कहै छै यौ। से तऽ सही बात तऽ इहो कहबे बुझे केलकै। वाला बात है। एना मे तऽ हमरो कनिया नहि करत, गैर में हाथ दऽ के पटकि देत उठा के। तऽ कनिये से बात पूछि लै छियै जे कोन सजा चाही। दोसर सजा, दोसर सजा। कनिया। हाँ। देखो, हम सब तऽ सजा सुना देलियै, लेकिन ई बात जे कहीं से ठीक नहि बुझा रहलै हन। अहाँ की चाहै छियै एकर सजा होय, से बात कहियौ। हमरा मुँह से सुनऽ चाहै छथि? हाँ हाँ हाँ। तऽ हम चाहै छी कि भर चोता हम नीचा में थूक धरै छियै। हाँ। आ ई बोहक पत्ता चटौक। या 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 या। सही बात, सही अहाँ बात, सही। फेकू कनिया, ओकरा चाटै पड़तै, चाटै पड़तै। कक्का, अहाँ सब कोना बात कहि रहल छी, हमरा कुछ समझ में नहीं आबि ए रहल छै। सही बात कहि रहल छियै, सही बात। कक्का, अगर कोनो औरत भऽ कऽ अगर धरती पर थूक फेकवा के मर्द से कोनो चटबेते तऽ सब मर्द के इएह हाल करबेते, फिर गांव के रीति रिवाज केहन भऽ जेतै? सहिए कहिया यौ। चुनाल बाबू। हाँ। इहो बात तऽ सहिए कहि रहलै हन। की विचार है अपने के? यो अपने के इएह विचार है कि ई कैंसिल कऽ दियौ, दोसर सजा दऽ दियौ, किया तऽ एनामे अपनो सबके बहु सीख जायत आ तऽ एनाहिते करत। अपनो सबके बहु एनाहिते थूक फेकत आ कहत कि मर्दाबा चाट। सही बात कहली, सही बात या कहली। या कैंसिल या करू। कोनो दोसर बात कनिया? हाँ। जे अपने जे सजा सुनलियै हन, उ सजा जे कहीं से ठीक नहि बुझा रहलै हन, कोनो दोसर बात कहियौ। देखियौ, बुझलियै? दोसर तेसर की कहियनि, एहिमे ई कऽ दै छियै कि नीचामे जे थुकतियै, ओहिसँ नीक छै कि हाथमे थूक दै छियै, चाट लेथिन। हाँ हाँ हाँ, एकदम एकदम सही बात, एकदम सही बात। ओकरा चाटे पड़तै। सही हाँ, बात, फेंकू। सही। अरे हाथ सही बात। हाथ बाहर निकाल, हाथ बाहर निकाल, निकाल बाहर हाथ निकाल। बाहर। अहाँ कनिया फेंकू, अहाँ फेंकू, ओकरा चाटे पड़तै। हाथ दी ना, हाथ दी, हाथ दी। हाथ दी ना। तोरी बहनी, समाज के लोग सब हाथ पर थुकवा देलके। मार भाई, केते एक लोहिया थूक दऽ देलके। ए देखावा जी की हटा हटा जा, हटा जा। ए, हमरा नहीं जा, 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 हटा। की बुझै छै? हमरा नहीं पता है। कुकरम चली तू कुकरम धोती चली, दोसर धोती में धोती में जाके दे। पोछबी रे, दोसर धोती में जाके पोछबी। सरकार, अहें सोचियो, हमर बियाह हुआ नहीं भेल छै, अगर जे हम एना थूक चटि लिए कोनो औरत का तो सब औरत ने सीख जेतै, सब मर्द के ने थूक चटबेतै, ओहिसे हम पूछ लेलियै सरकार। अरे बा, ठीके बात कहै एक नंबर के ठीके बात कहि रहल एक हन। नंबर के 64 गया। कनिया, हाँ। एना करू, अहाँ जाओ भैंसी खोलू गन, भैंसी खोलू गन, भैंसी बांध के रखने है ना? हाँ। जाओ भैंसी खोलू। अगला कहियो हमरा दूरा पर पहुंचा देते। अरे जाओ ना, है जा जाई रो। बात खत्म करू बात के, आप ज्यादा जाई चिथड़ाबै खोल के दिए। नहीं है, चिथड़ाबै के नहीं बात के। ठीक छै तऽ। तोरी बहिनी। बाप रे बाप। डराय बाबू। हाँ हाँ। देखलियै, देखलियै केहन छलै छड़ा। हाय, अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी? अहूँ सबके तऽ कहै छी ई बात। अरे एहन एहन काम अहाँ सब नहि करब गलतियो से, नहि तऽ एनाहिते थूक हाथ पर फेक हाथ अहूँ के सबके चाटे पड़त। हाँ। एहन गलती काम नहि करब।